अरे बहिन, हे भगवान, केहन हमर किस्मत जरल यऽ। अछैत बहु रहै आ से बाप नंग सुतै पड़ैया, हमरा बाप नंग सुतै पड़ैया। सालाके कनिया नंग सुतै छलहुँ तऽ कम से कम ओ अपना अचरा लऽ कऽ हमर देह झाँपि दै छल, मच्छर नहि काटै छल। आ जहिया से बाप नंग सुतै लगलहुँ तहिया से मच्छर हमरा परेशान केने रहैया, भरि भरि राति जगेने रहैया। आ बहूके रहैत ई बुढ़बा बुढ़ौरा नंग कसैया बाप नंग सुतै पड़ैया। की करू, कि समझमे नहि आबैत रहैया, कि समझमे नहि आबैत रहैया। मोन तऽ हमरा बेच बेचैन केने यऽ। मोन होइया कि बहु लग जाके सुति रही, सुति रही। एना करै छी, ई बुढ़बा बुढ़ौरा सुतल छै, अखन जाइ छी अपना बहु लग, ठीक रहतै, ठीक रहतै, बढ़िआँ रहतै, ओतहि सुति रहब हम। ए गधिया के कथी छी यार? आय एना किया धक्का? कोइला भूत दिखा चलबै छै राति राति कऽ। नहि नींद होइया हमरा चौकी पर। नहि नींद होइया? बाहर में एको रती नींद नहि होइया। हे भगवान, कते केस के हमरा डर भऽ गेल। हम कहै छी कथी छै। देखू, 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 ज्यादा राति भरि सुतै छी। नौटंकी नहि करू हमरा लग राति में। भरि आते सुतब। नौटंकी नहि करू, जाउ चुपचाप से। आ नहि जा। जाइ छी कि हम बाबू के हल्ला करू? नहीं हे। आइयो अहाँ के अपना के मतलब के पड़ल या, हमर कोनो चिंता नहि। ए, गोर लगै छी, भाग, गोर लगै भाग छी। लेकिन भाभी। देखू, आइ भरि सुतै दिया हमरा। जाउ चुपचाप पहिले से। की कहै छी? अरे जहिया से एहन ओहन बात भेलै तहिया से तऽ हम कथी अहाँके एहन ओहन बात? मतलब ऑपरेशन भेलै अहाँके, तहिया से तऽ हम बाबुए लग सुतै छियै। आँय, तहिया से सुतै दै छी हमरा अपना ना। चुपचाप निकलि जाउ, डर से अपने मरै छै अहाँ। देखू, ए ए, हल्ला करिए, हम हल्ला करिए? नहि, बाबूके नहि बजैयौ। चुपचाप साइड भऽ कऽ सुतू। साइड भऽ के? साइड भऽ कऽ सुतू। साइड भऽ के? हँ हँ। आ सुतिए न लेकिन। हँ, सुतू साइड भऽ कऽ। हम आधे में टच कर तब लात से मारब हम। हँ बुझियौ, बहु नंगा छै, बहु नंग सुतबै आ टच नहि कऽ सकै छियै, ई भऽ सकैए? अहीं कहू तऽ, ई किनो नहि भऽ सकैए। की कहै छी, हमरा जुआइ बनाओ उठल नहि अइ। डाइन नहि सीखू, नींद खराब होइया। कनि हमरा एहि पर गेलियै। कलेजा पर, कलेजा पर हाथ राखू ने। हे भगवान, देखू, सकून मिलत हमरा। कलेजा पर हाथ राखू कनि। हम एना एहि मुँहे करबट भऽ जइए। कैला भऽ जाइ छी। ए, देखू। बाबूजी छथिन। की भेल कनिया यै?